बैंक खेने छै, उगैलो देलकै, उगैल दै छै जनरली। ऊपर माहे लो जाए पानि में भी त कथी। हाँ हाँ, छोड़ दिया, पूरा सांप जेना चलै छै। भोरे भोरे हमर से हैया सौर दोस्त पैसा के माछ भेट गेल हैया। की मिथिलावासी, की हाल चाल? तऽ हम प्रणव झा फेर अहाँ सबके सामने आबि गेलहुँ हँ एकटा नवका वीडियो लऽ कऽ मिथिलाञ्चल ब्लॉग्सके माध्यमसँ। अजुका वीडियो जे छै से कनि खतरनाक आ रोमाञ्चक। हमरे एखन तुरन्त किछु देर पहिले एकटा फोन आयल छलए, किनको घरमे साँप छनि रहिकामे। तऽ आब हमरा पिताजी मना कऽ देने छथि, तऽ हम नहि जाइ छियै, लेकिन ओ देखलियनि फोनपर ओ मतलब हल्ला चिल्ला घरमे खूब बेसी, तऽ कहलियै जा कऽ देख लै छियै, पकड़बै नहि तऽ भगा देबै कमसँ कम। तऽ ओ आ तकर बाद अपना पोखरिमे आइ माछो मरेतै। तऽ पोखरिमे सुनलियै दूटा भुन्ना छै ओ सब छोड़ने, तऽ सरलो भुन्ना रहुअक दुन्ना, बड़का पुरनका कहावत छै। तऽ भुन्ना माछ हम आइ तक नहि देखने छी। कहलियै भुन्नो माछ देखबै तऽ अहूँ सबके देखायब। तऽ चलू पहिले चलै छी जे साँपवला अङ्गना भेने अबै छी जे साँपके की पोजिशन छै, आ तकर बाद फेर पोखरिमे तऽ जाल फेकेबे करतै, तऽ भुन्ना माछ सेहो देखायब। चलू जुड़ल रहू, दूटा तरहके वीडियो छै आइ एकटा वीडियोमे। रहिका हटिया केम्हर छै? पासवान टोल कोन जने घुसतै बुझलो नहि हमरा, कोन लगे जाइके छै। उधरे छलै यौ। कथी कतेटा छै देखाइ छै? हाँ, हैया है। हाँ, रहू। सही में हाँ देखलिए हम, लेकिन ओतऽ से देखाइ रहा कोन सांप है। हाँ, हैया हैया हैया। हरहरे छै, हरहरा छै, किछु खा लेने छै। मोट है। किछु खेने छै, निकालि दियौ तैयो। हट दे भाई, तो हट जा। नहीं नहीं। एकटा छोट डंटा दिए, छोड़, हटा। ठीक है, किछु खा लेने। दोस्त परेशान है होना है। फेंकबे किया? आओ दोस्त, उगैलो तऽ कथी खेने छै? देखा गया, उगैलो बैंक खेने छै। बैंक खेने छै। लाओ, देखो कथी खेने छलै। बैंक खेने छै, उगैलो देलकै, उगैल दै छै जनरली जहन ओकरा जान पर भऽ जाइ छै। तऽ हाँ, आब फुर्ती एलै, निकलि गेलै पूरा बैंक। दोस्त, बाहर आबि जाउ। भागत बुझाओ हमर घर दिस। भागतै कतऽ? चलि गेलै अन्दर ईटामे। फेर हटा देबे करबै नहि तऽ हटा दिया। नहि नहि, ओ हटा देबै, चिन्ता नहि करब। बैंकके तऽ हालत खराब, चैप्टर क्लोज छै। इएह मरि गेलै। हँ, चैप्टर क्लोज, खतम भऽ गेल छै। दोस्तके मरि गेल छै, जीवैत की रहतै? पूरा एनाहे देखियौ, दे है ने। खून पूरा निकलल छै। विष नहि होइ छै हरामे, विषहीन होइ छै। हराके बिख नहि होइ छै। मंगल सेन वाला अपना सबके गलत फहमी छै। कहाँ छै? हवे कहाँ छै? झूठ बोले। कहाँ छै? उधरो ईंटा पर ओहिमे कहीं घुसि गेल। हेतै तऽ ओहिमे नहि घुसल हेतै, ओहि ईंटामे नहि घुसल हेतै, ईंटामे नहि घुसल। बड़ मेहनत करा देलक छोटकी टाके साँप। बड़का से घुसल नहि होइ छै दौड़ा के, छोटका घुसि जाइ छै कतौ। चैप्टर खोलो, चैप्टर खोलो, बस कहानी हिट है। अब आप पकड़ा गेले हो तो गहुमन के जब नचा दे तो अरे साला ऊपर चढ़े है। हरहारे छै, लेकिन एकरा 20-30 नहि होइ छै। कोई गोटा शनि मंगल मानि कऽ मारि जे दै छियै, ओनाहो कोनो साँपके नहि मारबाक चाही। ई विषहीन छै, काटत के किछु नहि होइ छै, एकरा अन्दर कोनो बिख नहि होइ छै। अभी नहि बलजोरी कटा लेब, नहि तऽ कोन ठीक छै, कोनो अनचिन्हार साँप काटि लेबै, कहानी खतम है। हमरा उम्हरो घुमा थक नहि। हरहारो के देखे लए एते भीड़ लागि जाइ छै। छोड़ दियौ जंगलमे। नहीं नहीं हमार डबरा दे। लए के चल जाओ। हम लइए के चल जाओ। ना उमर धऽ देतै। डरे हालत खराब। तुम छोड़ दे इसी ठक उमर धऽ देतै। और बैंक के अथी कर उठा के फेंक दे। हां बैंक के फेंक दे। चलो दो। ए भोजन जल्दी करबियो। तू हमार छोड़ दिया है। हां छोड़ दियो। आ जाओ। हरहरा दुआरे सब एते परेशान कर दे बताओ। मारे के किया से मारो तो नहीं। कोई बात नहीं, मार लेके बाप जाती है। मारल के या नहीं बैंक पकड़ने के दोबारा खून निकली। जिंदगी हो जाए। जाओ दो। इन्फॉर्मेशन में रूप में करा दे जे मारियो नहीं कोनो सांप के। सबसे पहले मारे के कोनो जरूरत नहीं है। ओना हम पकड़ना छोड़ दिले के पिताजी बिगड़े छथि बिसीन रहता है पकड़ लेलहुँ हँ। बाकी हमरा संपर्क में छथि किनको हुआ कहि देल करू हम भजवा देबो पकड़ लेथिन कतौ छोड़ि देथिन ओकरा मारियो नहीं। पूरा पोखरे के खाली कऽ देलहुँ यौ पूरा साफ। ए वाह फेंकबै ओकरा। देखो कनी देखा देब खाली खाली देखा दिया एक रति बस तक भगा देब। देखिए कनी हैया हैया वाह ले लो सीन। हाँ हाँ ले लो। हाँ छोड़ दियो। हैया हैया आबै छी। अच्छा बुना हैया छै हैया अंदर में। लिया भुना देखा दे न सीम ले दुनु जोरे हो। जोड़े है के दिन देल है। वाह हाँ छोड़ दियो छोड़ दियो छोड़ दियो। खबर नहीं छोड़ छोड़ ना छोड़ ना हम पकड़े छी आज नहीं दे ला हम और हो ताव है कत रो रो ऊपर माहे लो जाए पानी में भी त कथी माटी जाए माटी रोग नहीं बीच में माछ रे मोरा भैया हो चलो अगले सौर काटे छै में छै ऊपर में सुखल में छै। मांगुर छै दूटा सौर छै कबैयो छै एकटा हवे कोना में। कबई ई मांगुर छै बड़का दुनू सौर छै आ यो मांगुर छै आ पोठी है खाली मारो छै कनी मनी। बच्चा ऊपर में गेलै गरई सौर सिंघी कबई एकटा अनहै छै सांप जेना लगै छै देखे में। या कोना में अनहै माछ छै देखियो या सांप जेना चलै छै। जा रेवा छै रेवा धर या अनहै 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 तर में घुसै हैया हैया पूरा सांप जेना लगै छै देखे में। चलतो छै सांप सांप जेना होइ छै खाली चलते तहन ने हैया एकरा कहै छै चलै छै चलै छै हैया। हैया हे मांगू देखियो ना हैया पूरा सांप जेना चलै छै। आई भोरे भोरे हमर से हैया सौर दोस्त हैया सौर दोस्त सौर सौर मास हो सौर हैया सौर बाहर नहीं निकालबै सौर छै। हैया मांगुर बड़का मुँह वाला हैया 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 मुँह देखियो केहन मांगुर के मुँह केहन हेवी लगै छै यौ के है इहो से आयल छै देखियो ना हैया मुँह ओकर ओहो मांगुर सब उएह बड़के छै इहो तऽ साइज सब एके साइज के छै। देखियो हैया देखियो केहन साइज छै मांगुर के। 4-5 टा आई देसी मांगुर छै थाई मांगुर थोड़े छै। देखियो देसी मांगुर एकदम हेवी छै। हाँ थाई नहीं छै देसी मांगुर है। आ कबैयो एकटा हैया काँट वाला दोस्त छटपटाउ तऽ इएह ने लोहियो में नहीं मरै छै कबै पूरा सबके बना देलियै। हाँ हमर हिस्सा के माछ भेट गेल हैया उंगरी में बीन देलियै 5 टा के एगो नहीं नीचे रहो 1 किलो के 4 टा रोहु भऽ गेलै।